ई वीडियो देखू अहाँ सब, कियाकि एकटा संस्कारी लड़की छथि जे अपन मिथिला के बारे में, छोरा सब के बारे में कते सुंदर बात कहने छै। नीक से सुनू। लड़का सबके कनिया भेटनाइ आब कनि मुश्किल भऽ गेलै हँ। बहुत रास रीजन छै, रीजन पर बाद में बात करबै। नहीं नहीं नहीं, पहिले रीजन पर बात करू। रीजन पर बाद में बात करबै। नहीं, से नहीं बुझब, अहाँ रीजन पर बात करू। बात करै छी कि किछु किछु लड़का बुझनुक होइ छथिन। अच्छा अच्छा अच्छा। अपना आप के बुझे छथिन और कतौ से लड़की अपने पसंद कऽ लेलथि, भागि के बियाह कऽ लेलथि। नहीं नहीं नहीं, हम सब भागे वाला काम नहीं करै छियै। मात्रे अहीं सन के गोटे गोटे लड़की सब होइ छै ना, ओ कहि देले ए रमैया भाई चल ल कर हमरा लग उड़हेर जो ना, तऽ हम सब जे छै ने ओकरा मिस्टेक में उड़हेर के लग भागि गेलू। हम छोरा सब बड़ संस्कारी छी। अगाड़ी कहू। लेकिन किछु किछु एहन होइ छथिन जिनका इहो थोथी नहि होइ छै कि अपने से जाके लड़की पसंद कऽ लेथिन, मुँह से फूटे नहि सकै छै, बाते नहि कऽ सकै छथिन अपने से, तहन ओ भरोसे बैसल रहै छथिन अपन मम्मी पप्पा के, दीदी पीसा, मौसा मौसी, मामा मामी, मतलब पीछा पड़ल रहे लड़की तक दे, आ फिर घर से कनी हमरा बौआ ला लड़की देखियौ ने, कनी हमरा बौआ ला कनिया देखियौ ने कतौ। अच्छा बात रहलै लड़की देखे के, तऽ हमरा जे छै ने मिथिला के संस्कार छै कि सबके मतलब कहते नाना के नानी के से हमरा बेटा ला लड़की देख दू, तऽ ई मिथिला के संस्कार छियै। लड़की देखते कियाकि बेटा के 9 महीना पोसि पालि के जमान केने छै, तऽ कम से कम my बाप के बात नहि मानते तऽ तोहर बात मानते, तू जी my बाप का। तऽ मतलब आब जे माहौल बदलले हन हमरा बड़ नीक लागि रहल यऽ। कथी बड़ नीक लगै छै? लड़का सब कुमारे बैसल छथिन, लड़का रिश्ते नहि आबि रहल। लड़का सब कुमार नहि छै बैसल गे, लड़का सब सरकारी नौकरी पर ध्यान देने छै। सरकारी नौकरी रहते तब ने तोरा के कमा के खियेतो गाय। आ तू जे कहै छी उड़ैल जाइ छै, उड़ै छै कोन छोरा सब? अमेरिका के छोरा सब, यूरोप के छोरा सब, मिथिला के छोरा सब नहि उड़ै। मिथिला के छोरा सब पगड़ी बांधने रहै छै, अपन तैयारी करैत रहल नौकरी के। आँय बुझलियै? जब घटकैती नहि आबै छै लड़की के, एक बेर खाली हँ बाजै के देर छै, घटकैती पर घटकैती आबऽ लागै छै। लड़की सब हँ कहै छै तऽ ए तब तोरे सन के लड़की सब नौकरी नहीं करने रहे छै ने, तऽ उ छोरा सब जे नौकरी करने रहे छै उ छोरा सब तोरा सन के लड़की के बियाह कर ले छै लड़की से, आ ओकरा गोबर पाथे ले भेज देला, मुरी पर चिपरी पाथे ले भेज देला, सब काम करे ले भेज देला। आ तू बेसी अथी एतऽ सिखबै छी संस्कार लोक। हँ आइ के बकली छोरी। अहाँ सबके की राय यऽ कमेंट करू। नहीं नहीं, हमरा सबके इएह राय यऽ कि अहाँके बुझाइए बियाह नहीं भऽ रहल यऽ। नहीं कोनो बात छै, हम मासूम दिल के आदमी, मन होइए तऽ हमरा मैसेज करू, हमही कहबै कऽ लेबै, हेतै ने से। आइ भैया सब एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।